हेलो दोस्तों, अहाँ सबके गुड़िया किचन मैथिली में बहुत बहुत स्वागत अछि। आइ हम बहुत ही टेस्टी परवल के भरवा बना के देखायब, बहुत ही सिंपल तरीका से। एतऽ हम एक पुआ परवल लेलहुँ, धो लेने छियै, छील लेने छियै परवल के और काटि लेने छलियै। एकरा चूल्हा पर गरम पानि में खोलै लए दऽ देबै, उबलै लए। एहिमे नमक आ हल्दी दऽ देबै। एकरा 4 से 5 मिनट तक छोड़ि देलियै चूल्हा पर। तामे एना हम मिरचाइ, एगो गाजर लऽ लेने छलहुँ काटि कऽ, और लहसुन आदि। अगर नहि खाइ छी लहसुन आदि तऽ नहियो दऽ सकै छियै। जीरा, मरीच और 2 लौंग आ 1 बड़ी इलायचीके दाना और 1.5 से 2 चम्मच पीली सरसों और एना 1 चम्मच धनिया। एहिमे पीली सरसोंके स्थान पर राइयो लऽ सकै छी। आ एकरा बढ़िआँसँ मसाला तैयार कऽ लेबै। देखियौ पेस्ट कते नीक तैयार भऽ गेलै। आ एकरा हम साइडमे राखि कऽ आ एना हम देख लेबै। एतऽ हाफ बॉयले करैके छै, ज्यादा नहि उसनैके छै, नहि तऽ गलि जेतै तऽ बढ़िआँ नहि बनतै। आ परवलके ठण्डा भऽ रहल छै, तामे लोहियामे 1 चम्मच सरसों तेल दऽ देलियै, जीरा हींग दऽ देलियै और एहिमे 2 प्याज काटि कऽ दऽ देलियै। आ प्याजके 2 से 3 मिनट तक भूजि लेबै, जाहिसँ कि कलर चेंज भऽ जाय। देखियौ कलर चेंज भऽ गेलै। आब एहिमे हम एगो प्याजके पीस लेने छलियै, यानी पेस्ट बना लेने छलियै, जाहिसँ कि मसाला कनि बेसी बनतै। आ एकरा बढ़िआँ जकाँ भूजि लेलियै। आ गैसके आँच जे छै धीमिए रखबै। आ एना हम परोड़के हम ठण्डा भऽ गेल परवल, एकरा हम बिया निकालि लेलियै, किएक तऽ बहुत लोकके नमहर या छोट, बहुत लोकके बीज पसन्द नहि होइ छै, तऽ ओहि दुआरे बीजके निकालि लेलियै। आ देखियौ कते बीज निकलि गेलै। आब एकरा हम एहिमे जे लोहियामे मसाला दऽ देबै जे भुजने छलियै, सरसोवला, सरसो आ अथी गाजरवला। देखियौ आ एहि जारमे हम परोड़के बीज दऽ देबै, बिया। आ ई तऽ अपने छै, पानि छै एकरा अन्दर, ताहि दुआरे पानि दैके जरूरत छैहे नहि। एकरा पेस्ट बना कऽ तैयार कऽ लेलियै। एहिमे पते नहि चलै छै जे एहिमे बिया छै। देखियौ कते नीक पतला बनि कऽ तैयार भऽ गेलै। आ एना हम मसालोके बीच बीचमे भूजि लेबै। आओर गैसके ताव छै धीमिए रखबै, जरि जेतै तेज करबै तऽ, ओहि दुआरे। आ एना परवलके बियाके पेस्ट दऽ देलियै। आ एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेबै। आ बहुत ही टेस्टी बनै छै, सब कोइ बनबै छथि, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। एना कनि मिक्सी जारमे कनि पानि दऽ कऽ हम दऽ देलियै। देखियौ कते मसाला भऽ गेलै। आ फेरो भुजैत भुजैत कम भऽ जेतै। 3 से 4 मिनटके लेल ढाँकि देने रहियै, जाहिसँ कि खोलऽ लगलै जल्दी। देखियौ आब एहिमे हम टमाटर पीस लेने रहियै, एगो टमाटरके हम पेस्ट बना लेलियै। देखियौ पेस्ट दऽ देलियै, जाहिसँ कि हल्का कलरो चेंज भऽ गेलै। आ एहिमे नमक स्वाद अनुसार, एहिमे हल्का कनि नमकीनो रहै छै तऽ चलै छै। भरुआमे दऽ कऽ बढ़िआँ जकाँ मिला लेबै। आ एहिमे हम लेलहुँ हल्दी पाउडर और ये लाल मिर्च कलरवला जे अबैए लाल मिर्च पाउडर दऽ कऽ बढ़िआँ जकाँ मिला लेबै। आओर गैसके तऽ हम धीमिए रखबै, जाहिसँ कि मसाला सिझैमे आसानी। फेरो 3 से 4 मिनट तक ढाँकि देलियै। आ देखियौ कते नीकसँ खोलल। आ ई अपने आप भुजैत भुजैत आब गाढ़ा भऽ जेतै। आब एकरा ढक्कनसँ ढकैके जरूरते नहि पड़तै। देखियौ आओर धीरे धीरे भुजने जेबै, मसाला सिझल जेतै आ गाढ़ा भेल जेतै। तामे एगो हम कटोरीमे बॉलमे 1 से 1.5 चम्मच या 2 चम्मच बेसन लऽ लेलियै, हल्दी नमक आ लाल मिर्च पाउडर दऽ देलियै आ कनि पानि दऽ देलियै। एकरा गाढ़ा घोल बनेबै, एकरा पतला गोल घोल नहि बनेबै। देखियौ एनाहिए कऽ घोल बना कऽ हम तैयार कऽ लेलियै। देखियौ अखन लगै छै ने पतला, लेकिन कनि देर एकरा 10 मिनटके लेल छोड़ि देबै। तामे एना मसालो तैयार भऽ रहल छै। देखियौ आ पेंदीसँ छूटऽ लगलै, यानी मसाला तैयार भऽ गेलै। देखियौ अपने कते मसाला भऽ गेलै, पहिले कते छलै, अखन देखियौ। आ बहुत ही टेस्टी बनै छै। गैसके ऑफ कऽ देलियै, ओकरा नीचे उतारि लेलियै। आओर एना सबकिछु तैयार छैहे। एहिमे परवलमे छोटका चम्मचसँ भरि देलियै। एहिमे ज्यादा मसाला देबे नहि करबै, एहिमे कनिए कनिए कऽ मसाला भरि कऽ तैयार कऽ लिअ, किएक तऽ ज्यादा मसाला देबै तऽ निकलैके चांस रहै छै। ओहि दुआरे कनिए कनिए कऽ सब परवलमे मसालाके भरि देबै, जेना करैलाके भरै छियै ओनाहिए। देखियौ, आओर अखन परवलके सीजन छै तऽ अखन परवल नया नया छै तऽ अभी नीक लगै छै अखन परवल खायमे। एकरा चावल, रोटी, पराठा सबके साथ खा सकैए। देखियौ कतेक नीकसँ मसाला भरि गेलै। आओर एहिमे मसालामे एहिमे हम जे घोल बनेने छलहुँ बेसनके, ओ लपेट देलियै। आओर एना हम सूजी रखने छलियै, मोटका पतरा कोनो सूजी लऽ लेब, जेना कटलेट बनै छै तेनाही, किएक तऽ एहिमे मसाला एहिमे अन्दरसँ निकलतै नहि आ बढ़िआँ जकाँ तरा जेतै। देखियौ, एनाहिए कऽ कऽ दोसरो भरुआके हम ऊपरसँ लगा देलियै। अगर नहि लगायब तऽ कोइ बात नहि, बिना लगेलैयो ओना तऽ बनबे करै छै। सब कोइके होइ छनि बनायल, हम एतऽ अपन तरीकासँ हम बना कऽ देखलहुँ, देखा रहल छी। आ देखियौ, उलटि पुलटि देबै। आओर परवलके अन्दरमे जे मसाला छै से देखियौ एको रत्ती नहि निकलल छै। आ ऊपरमे जे बेसन आ सूजीके जे लगौने छियै, ओहो खायमे नीक लगै छै, क्रिप्सी कुरकुरी। आओर एनाहिए कऽ कऽ तरि कऽ तैयार कऽ लेबै। देखियौ कतेक नीक लगै छै देखैमे आओर बहुत ही टेस्टी। अगर सफरोमे जाइ छी तऽ बना कऽ लऽ जा सकै छी, चाहे घरोमे 1 से 2 दिन राखि कऽ खा सकै छी। चावलोके साथ, रोटी, पराठा सबके साथ नीक लगबे करै छै खायमे। बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। देखियौ, सबके तरीका अलग होइ छै, ओहिमे तऽ बहुत ही सिम्पल आसान तरीकासँ। अगर पसन्द हैत तऽ एना कऽ कऽ बना कऽ देखबै, ओना बनेबे करै छी। आओर बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आओर दोस्तों, लाइक शेयर कऽ देबै आओर चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, ऑल बटनके दबा देबै, जाहिसँ कि हमर अगिला वीडियो डालब तऽ ओकर नोटिफिकेशन पहुँच जायत अहाँके पास। आ बहुत ही सिम्पल तरीकासँ बनेलहुँ। फेरो मिलब अगिला वीडियोमे। Thanks for watching, thank you, धन्यवाद।